नीक से लगायब। हाँ ये भौजी, नीके से लगबे आवे। आ सुनो हमरा ना, कहै छी नाम लिख दे भैया के। आइए भैया के नाम लिखेगा? तऽ केकर लिखबै? ओकरे लिखाबू ना। देखी भौजी ये, अहाँ हाँ। कते सुंदर लागै छियै ये। ओ तऽ हम छैबे छियै, हम कुमार मे। बाप रे बाप, देखियौ ने गोर कते सुंदर लागै छै ये। ये। कनी एकटा बात कहू? कहू ना। अहाँ जे अपने से श्रृंगार करै छियै तऽ नीक नहि लागै छै। हम सब कैला छियै ये? तऽ हमरा अहाँ सबसे सब तऽ कथी करबै? लाउ ने, हमही कऽ दै छी, गोर उर रंगि दै छी, लाउ ने। अहाँके ये। रंगेबैया? हँ ये भौजी, देखियौ हमरा तऽ कहू कते ने। कते ये। लाउ ने ये। जेकरा तऽ दू दू गो देवर रंगि रहतै दै तेकरा छियै। दुख होतै। देखियौ, हँ, नीक जकाँ रंगब। अच्छा से रंगि दै छी ये भौजी, अहाँ टेंशन नहि लिअ, हमरा सब काज करे आबै ये। एगो बात कहू भौजी? कहू ना। अहाँके मेहदी तऽ अभी से लाल बुझाइया। ए। के माय घर कुदकुदी लगैया यौ, नीक जकाँ रंगू ना। अहाँके नीके जकाँ रंगै छै ये भौजी। मेहंदी लाल है कैला? हमरा नैहरा में बॉयफ्रेंड सब रहले से सब हमरा बहुते माने, बुझलियै? तैं हमर मेहंदी लाल है। आइए तऽ हमरा भैया के छोड़ि कऽ? अहाँके भैया तऽ आब ने भेलै, पहिले हमरा चारि चारि गो बॉयफ्रेंड रहे। बाप रे बा, हमर भैया यदि अहाँके सुनत तऽ की कहत? कथी करतै? केकरा नहि कुमार में बॉयफ्रेंड रहै है? अहाँ सब नहि होबे रखने छोरी सब से? नहि ये भौजी, हम एको गो हे नहि रखने भौजी, हमरा छियै। नहि कहू, हम चुप। सब एहन काम नहि करै छियै। हमरा पता है, बकरी चराबे ओहि दिना गेल रहे तऽ कहने बकरी चरावे वाली के कथी दिन रहिए। हे भौजी, एकटा बात कहू? आइए भौजी, अहाँ केना जानि गेलियै ये? अहाँ सब कुछो करै छै चोरा छिपा कऽ तऽ हमरा पता चलि जाइ छै, बुझली? ये भौजी, एकटा हाँ। बात कहू? कहू ना। अहाँ सबके तऽ सहेली सब हेबे करत, तऽ कनि हमरो जोगाड़ लगा देतियै, ऐसे नहि? दूर जाउ, सबके बियाह भऽ गेलै, सब ससुरा चलि गेलै। ये भौजी, हम तऽ कुमारे छियै। अहाँ ने कुमार छियै, हमर सहेली सबके बियाह भऽ गेलै। ओना जबै नहिरा तऽ देखबै कोइ होतै ने कुमार उमार छोरी सब तऽ बात चलाय। हे भौजी, अहाँ साथे गेली छल तऽ एगो बहिन अहाँके छल जकर नाम रहे पूजा जी। बड़ा ब्यूटीफुल लागै छलै ये भौजी ये। बाप रे, बड्ड झगड़ा है, टिकी नहि छलै तऽ अहाँके एकोटा झगड़ा नहि रहत। तब तऽ भौजी ओकरा से नहि कराउ ये बियाह। प्रणाम कर छी ये भौजी। बाप रे बाप रे बाप, ई कनिया के अंगना में घर में कथी ला एते हाई करे जाए? अरे बाप रे बाप, आधा आधा राति भऽ गेलै, कनिया की सब जे करे छै राति के बरहाई करे जाइ छै। बाप रे बाप, अरे बाप रे बाप। ये नीक जक लगा नहीं है। अरे बाप रे बाप। बाप रे, देखियो त जुलुम भऽ गेलै। कते नीक लगाबै छै। बाबू हो बाबू। हाँ ये बाबूजी, बड़ सुंदर अहाँ पर जचै ये बाबूजी। बाप नीक रे लागै छै ये बाप। भौजी। हाँ बाबूजी, बाबूजी हाँ। के बियाह ई सब के लाखों छै? में एक भौजी छै। हो बाबू हो बाबू, हे जुलुम भऽ गेलै हौ दादा, हे दादा। हाँ। आइए। रहू ना ये। आइए, एकर ला, पायल गिर ये। गेलै, कहाँ ने कहाँ मिलबो नहीं करै छै। कतौ गिर गेल है ये भौजी गाछ में ए ये। भौजी। हाँ। अहाँके सुनै छी कि से बड़ डांस उंस करे आबैया? हमरा डांस, हमरा नाच, हमरा सब ऐसन डांस करेबै ना गाँव में तऽ सब छोड़ के हम फेल फेल कऽ दै छलियै ये। आइए सब अहाँके देखत भौजी। आयो बाप। मनसुखा। हाँ। अहाँ देखले छलियै भौजी के? भौजी के देखे में नहीं देखे छियै, कते सुंदर लोग है, तो ओकर डांस ओकर जे देखबै तऽ बुझियौ कि देखे वाला देखते रह जाए ने ये भौजी। हाँ। ये भौजी, तऽ हमरो साथे एक बेर डांस करू ना। किया नहीं, अहाँ सबके जे बियाह होतै हाँ। तहिया देखबै हम कते नचबै से। बाप रे ये बाप। भौजी। हाँ। हम अपना बियाह के हम अभिये नाता दऽ दै छी, पहिले हम कहि दै छी। अहाँ नहीं। बाबू गे, बड़ जुलुम भऽ गेलै, बड़ भारी। नहीं। बाप रे बाप। देखियौ तऽ कते नीक मेहदी लगाबै छै, बाप रे, अहाँके कनिया के बाप रे बड बाप। सुख हैत। कते बाबूजी? हाँ, हाँ। बड़ नीक से तू मेहंदी लगबै छी। गई ना गई ना। हाँ, देखै छी। जुलुम भऽ गेलै भगवान हो। लगबै। की हमरा देखली देखै हई छी? हो? हाँ, देखै बाप रे छी। बाप। बाप रे केकरा बाप रे बाप, हे भगवान, हे दाता, कथी देखल तू? गई म्या, गई म्या, बाप रे बाप, केकरा कहिए? गांव घर में तो हमर नाम डुबा देत हैं, नाना परदादा सबके नाम डुबा देत। बेटा नहीं हबी के बाबू हो बाबू। हे भगवान, केकरा कहिए आधा रात में? हे भगवान, मौगी जुलम के दल के हैं, मौगी जुलम के दल के आधा आधा रात के हैं? कोन छोरवा सबके लग के बापू हो भगवान की दासा देखली आर हाँ हाँ ही करै छै। आँय आइ छोरवा नहि तऽ नहि न करै छै। आँय फोन कहाँ गेलै? आइ मौगिया के हम सब निकलवा दै छियै। अरे बाप रे बा, रुक कनिया तोरा हिसका छोड़बै छियै। हेलो हेलो, हाँ बोला। हेलो, हाँ पापा बोला ना। हेलो हेलो बीके बेटा, की हम तोरा से कहियो, अरे की हम तोरा से कहियो, आ आधा आधा रात के बोला के कनिया हा ही पूरा घर करे छो, आ आधा आधा रात के बोला के कनिया हा ही रात के करे छो। केकरा सबके बोला के हो? अरे एगो ने बेटा दू दू गो छौरा के घर में ले ले छो, अरे दू दू गो छौरा के लेने छो, अरे आधा आधा रात के मौगी तोहर पूरा हाँ ही घर करे छो। तू चिंता नहीं करा, हम बस अब भी तुरंत हम आबि रहल छियै। तू जल्दी पकड़ ले गाड़ी, इ त बड़का बात छै भारी, अरे बड़का बात छै भारी, आ आधा आधा रात के छौरा के संगे हाही घर में करे छो। बेटा रे चिंता नहीं करा। जल्दी आ रे, चिंता नहीं करा, जुनून सुन। भऽ गेलो रे बेटा, बर्बाद भऽ जेबो। तू पहले सुन ना हमर बात। बोला। तू चिंता मत कर, हम अभी तुरंत हवा जहाज से पकड़ के तुरंत पहुंच रहल छियै। हाँ तू जल्दी टेंशन मत पहुंचा, तू देरी नहीं कर बेटा। हाँ हाँ बस बस आबि रहल छियै। हाँ, बाप रे बा, हे भगवान, आबै क्यों छी नहीं तऽ पिट्ठी के फुला देब, तू चिंता नहीं कर। पहला अब तो आबे होते बेटा के तो फोन कर दिलिए, जहाज से आबते होते। हाँ 3 घंटा भ गेलै। अब बाबू खेल करी मौगी के बतेबै, घर में छौरा सब खेलकै, टाटी वाली लड़की मौगी आ हाँ ही करते। हे भगवान जल्दी हमरा भी के बेटा के बोला दो, अब रहल नहीं जाय। बाप रे बा, हमर माथा तऽ पागल होइ छै। चलिए भाग सही छलै जाय टाइम से हवाई जहाज मिल गेलै तब ना आबि गेलियै। पता नहीं हमर बाबू कते टेंशन में होते, पता नहीं लेडीज के चक्कर से की की करऽ पड़े है, हमर बाप के एते टेंशन झेले पड़े छै। अच्छा ठीक है, आइ हम जाइ छी हड्डी तोड़ि देबै। छोरो भाई अब ये रहते, छोरो भाई अब ते होते। ए बेटा, बेटा ठीक छौ ना हाँ, बेटा? ठीक है, ठीक, बस बढ़िया। बदनाम कऽ देलकै सुनो और कन्या के संभाल। सुनो ना, सुनो ना पहले। अब भी ओकरा हम सब होशियारी घुसारि दे, तू चुप रह। तू ठीक है? है। तू सुनो ना पहले, बात सुनो ना पहले, हमरा पहले देखे दो ना जाके की सच है की गलत है। तू देख, पहले हमरा हम पहले भाव छोड़वा सब सुन। के मारि देबै। सुनो ना, सुनो ना पहले हमरा पर विश्वास कर, पहले ओकरा हम देखे छियै की गलत है की सही है। ठीक है ठीक है, तू आराम से बैठे था, हम बैठल छियौ। ठीक। बाप रे बाप, ठीक से लगै छी भौजी। यहाँ सब की कर रहल छी? आँय, भैया एलै। की की कर छी? भैया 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 भौजी, भैया कथी कर छी? भैया बात, की कर छी? भैया भैया बात सुन ना पहले। बात सुन ना यौ। भौजी अहाँके पास बुद्धि है, भौजी के मारे बुद्धि ये है। कहाँ मार छे? भैया बात सुन ना पहले। कथी बोलू सुनाओ। भौजी कहाँ है? यहाँ के कहने नहीं छल कि काल हमर भतीजा के मुड़न है त काल भोरे जबै, तै दुआरे मेहंदी लगावे ला हम बोले ला। अहाँके दिन में टाइम नहीं मिलल जे राति में दिन बोलै में छियै। हम भर दिन कामे करै छी त हम ए, कथी के कते मार टाइम मिलतै? लगिए भौजी ये। भौजी हमार क्या देलियै? भौजी हमार क्या देलियै ना? हमरा नीक न गावे, हम मार खिया देलियै। अहाँके फोन पर देखो ई सब हमर देवर है बुझला, अहाँ जे सोचै छी ने ऐसन बात नहीं छै। अच्छा ठीक है, तो देवर है तो दिन में बुला के त दिन में त हम काल 8 बजे निकलबै त हम कखनी मेहंदी लगबै? अहाँके पता नहीं 12 बजे, आ 12 बजे में अहाँ सब बोलन छी घर में, बाबू के पता कते टेंशन होइ छै। अहाँ के के कहलक ई बात? हमर बाबू कहलक तुरंत हम हवा जहाज से तुरंत एलियै। बेटा बुढ़बा के त रे, नीक नहीं होतै। लाठी से मारे। बाबू रुको ना, सुनो। हाँ बुढ़बा तू कर मार खिया देला, हम तो बोला ना तेरा कैला से नहीं जाने। मुंह बंद कर तू पहले, मुंह बंद कर। देखलियै? अच्छा ई बताओ, हम जानै छी कि ई सब छोट भाई है, ई सब अहाँ ई जानै छी कि अहाँ ई गलत नहीं कऽ सकै छी, लेकिन नहीं बुझै छी लोक सब की सोचतै। अहाँ जे 12-12 बजे राति के बुला लेबै तऽ की कहतै गाँव वाला सब की कहतै से नहीं अहाँके पता है? अरे हम जानै छी कि अहाँ गलत नहीं छियै, लेकिन फिर भी की करबै, सोचे वाला तऽ कुछो गलत सोचि सकै ना। ई छोरबा जे छै का अच्छा ठीक है ई छोरबा बड हंसे चले अच्छा राति ठीक के है और की प्रॉब्लम बोलू बस करू अहाँ बात बुझै छी नहि सुझै छी अहाँ सब चकमार लगैत रहै छियै लोग सब हम की कहली अहाँ के एकर मतलब हमरा पर विश्वास नहीं है कि हम गलत छियै नहीं ई सर बेटा इशारा कथी करै छौ सुनो, सुनो ना तू चुप ना कथी करै छौ अहाँ पर तो विश्वास है लोग सब ये बुढ़वा लोग हमरा भौजी लोग सब कोई नहीं कुछ कहै छै जब अपने ठीक छी त लोग सब कोई कुछ नहीं कहै लोग छै सब ई छिछड़ा के जब पोता जे है का बाबूजी ये ये बाबूजी मार देलक ये बाबूजी ये बाबूजी ये चुप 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 ये हमर डर तोड़ देलक बुढ़ा भाई बूढ़ पुरान है बूढ़ के दिमाग नहीं छै सठिया के छै तोरा बेटा के बोलते त मुंह में ये भौजी बुढ़वा हमरा मारे है ये ये बाबूजी हम जाइ छियै ये भौजी हम जाइ छियै ये लिअ ये सुनू ना रुकू ना रुकू ना अच्छा कहै छी ठीक है अहाँ जे कहली हम बात हमरा विश्वास है लेकिन आजकल आदमी सब नहीं ना विश्वास करते लोग सब कोई केकरो अच्छा नहीं कहै छै बुझलियै ना इंसान के अपना नीक हेबाक चाही लोग की कहै छै नहीं कहै छै ओकर कभी भी भरोसा नहीं करे के चाही कि हमरा कोई गलत कहत कि सही कहत चलू ठीक है अगर सही रहबै तैयो लोग अहाँके गलत कहबै अगर गलत छै तऽ लोग अहाँके सही कहतै ई तऽ बात तऽ अहाँ लोग के ऊपर डिपेंड करै छै ने कि लोग हमरा बारे में की सोचै छै चलू ठीक छै तऽ चलू आ, भऽ गेल अहाँके ये ठीक है, भौजी एकरा से- भैया कते गलत सोच भऽ गेल तऽ एकरा से सोचलकै जल्दी भगाउ ये ठीक है ये बौआ भौजी कनि पूरा ये कऽ देतऽ जाय हम जाइ छियै भौजी हमरा बुढ़वा डाँर तोड़ देलक ये हम जाइ छियै भौजी ये ये हम के जा- काम लिए बचल है ये भौजी बुढ़वा जे मारलक न से हमरा डाँर लोग टुकड़ा टूटि गेल जाइ छै हम फोटो स्टेट कराबै लए ये ये भौजी ये बड़ दर्द करे ये ए बौआ छोटका सुन ना भैया हो तू तऽ बात बुझला ना तू मार किया देला कोन की करबी तू छोट भाई सुन ना हाँ ये भौजी देखियो तऽ मन सुखा के सुन केना ना। मरलकै अच्छा सुन ना जाइ छियै फोटो सुन ना स्टेट रे। करेबै रे सुन ना एक काम करना अब देखिए सब में ले गया है आज तक काल अथी भतीजा के पता हो ना मूड़न है तू लगा दी अब दू गौड़ी बचल वो में लगा के आ जल्दी तब तो बाद निकले तब हम आबे हमर हमर डाँर जे लोग मारलक से मच मच करे है कन जाइ छियै हम फोटो स्टेट करायब ठीक छै अभी हम तो नहीं बौआ रहबै। स्थिर रहू ना, स्थिर रहू ना। भौजी ये सुन ना। ये कोनो मल्ला में कॉलगेट तो ये कॉलगेट नहीं है ये पर दर्द करे है छै, छै, ये बौआ, हम लगा दै छी रुकू ना ये ठीक है ये अच्छा सुन ना बुआ भौजी हाँ भैया बोला दू गौड़ी में बचल छै फटाक से लगा के आ निकल क्योंकि भोरे में मैडम के लगे जाके वो कहाँ है पता है ना कहाँ कतऽ हुनकर भतीजा के मूड़न है ठीक। ओहिमे हम जेबै ठीक है ठीक है जल्दी लगा। आ बुढ़वा ने कहूँ फेर हमरा मार बुढ़वा के- इहो डार के ने कहूँ रील तोड़ दे सुन ना हम बुढ़वा के समझा दै छी आ सुनू अहाँ जल्दी लगवा लिअ ठीक है आ, हम नहीं ज्यादा नहीं करियो की बुझलियै ठीक है ये भौजी यहाँ ठीक छै भैया हाँ तऽ जाओ जल्दी अहाँ जल्दी लगाओ अहाँके हम। ससुर ठीक है आबै छी खराब है भौजी हो गेल ये लगा दे ना बौआ एगो भऽ गेल ओते नहि लगा से पहले में ठीक रहै छै बुढ़वा तेहन है ने अहाँके से हम डाँट तोड़ देलक हम जाइ छी लगा लू ओकरे से लिअ ठीक, हम जाइ छी जाइ छी हम लिअ देखियौ, अहाँ सब अपन कचुआ करैत कऽ रहू, कऽ हम चलि- सब चलि- जाइ चलि छी। गेलै। बुढ़वा सठिया गेलै हँ बैठल बैठल जे खाइए ना बुढ़वा बुढ़ौरा तऽ सठिया गेल कते गलत बाजि देलकै हमरा बारे में केहन भऽ गेल हमरा कुछ पतो ना देखी केना बेटा के फोन कऽ देलकै एकर तऽ दिन हो जाइ छै तब हम बुझबै बुढ़वा के आइ तऽ चोना छरवा के निकला नहीं देबे पहुँच पोता सबके बाबू सुन ना हाँ की गली एगो बात कहै छै सुन ना हाँ पता तोर बात सुन के हम दुनू लड़का के मारि बैठल तो मार भी सुन मतलब ना। मार लाठी से मार बेटी कनियो- ले तोरा ला शरम नहीं सुन छौ रे पहले सुन ना हाँ। कनियो के मारि बैठलियै हाँ। ओ लड़का के दुनू के तऽ मारबे केलियै। बनिहे केला। कनियो के मारलियै तऽ सुन ना पहले बता छै हाँ। हरेक रिश्ता गलत नहीं हो सके देवर भाभी के रिश्ता एगो अलग रिश्ता है कथी पति पत्नी- करे ले आयल छलो सुनो ना आ, ओकरा पता नहीं ओकर काल्हि जे है से भतीजा के मूड़न है अच्छा काल्हि 8 बजे जेतै तऽ ओ भरि दिन तऽ काम केलकै हन तऽ की करतै ओहि दुआरे रातिमे कहलकै कि मेहदी लगवा लै छी आ तकर बाद चलि जायब अपना हाथ में तऽ अपने से मेहदी लगतै ने। छुछुनरवा के पोता बोले के नहीं चाहिए सुनो ओकरा सुनो ना हाँ। अपने हाथ से तऽ अपने में मेहदी नहीं लगतै हाँ। ताहि दुआरे ओ दुनू बौआ के बोला लेने छलै बुझल हाँ। एहि दुआरे एते गलत नहीं सोचे की बुझल गलत नहीं सोचते बेटा छुछुनरवा के पोता आधा आधा रात के लोग सुनते तो की कहते तोरा तऽ पता है कि एखन 11 बजे तक कामे केलकै हन कखनी लगबै कखनी लगबे सुन बात सुनो ना कम से कम तू समझदार छ कम से कम बात समझ बुझल तू बात समझे के कोशिश कर ठीक है तू जान सकै छ ने हमर बीबी एना कह सकै है नहीं से तो नहीं देखलियो छुछुनरवा के पोता ठीक नहीं छौ बिना बिना केकरो पर देखल हकीकत देखल इल्जाम नहीं लगबे के चाहिए बुझ गेला ठीक छौ ठीक छै बेटा तऽ ठीक है तू अब खाना पानी खेल कहाँ खेलियो अच्छा, यार ठीक- टेंशन से अच्छा, त ठीक है, तू- मरे चलियो अच्छा, ठीक है तू टेंशन नहीं ला अभी खाना भेजवाबी छै खाना खा के आराम करो ठीक है अच्छा, ठीक हम छै। जइया ठीक हो बेटा ठीक- ठीक है। कहन कनिया के खराब नहीं सोचे नहीं, नहीं। हमरा पर चलो ठीक है, हम कहि देबै खाना भेज दे तो चलो ठीक है आबै छियो कनी डोल डाल से ठीक ठीक जाता बड़ गैस भऽ गेल हन सब्सक्राइबर बाबू अहाँ देखलिए अहाँ सब देखलिए कि बुढ़वा सब बात समझे नहीं छै चाहे कोई भी सब प्रत्येक रिश्ता गलत नहीं हो सकै छै रिश्ता एक एक रिश्ता देखलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब देखियो अब बताओ बिना कोनो बात के जब तक पूरा पूर्ण रूप से देख नहीं लियो जब तक ओकरा बारे में जानकारी नहीं लियो तब तक कुछ कोनो गलत केकरो पर इल्जाम नहीं लगैयो एहि दुआरे कि देखियो प्रत्येक रिश्ता गलत नहीं हो सकै छै आ मानि लियौ देवर भाभीके रिश्ता एक अहम रिश्ता छै आब ओहिपर अहाँ हम अहाँ गलत विमर्श करबै ओ नीक नहि छै एहि लऽ कऽ अहाँ सब स्वच्छ रहू सुन्दर रहू आओर नीक हमेशा ककरो बारेमे नेगेटिव नहि सोचि कऽ पॉजिटिव सोचियौ चलू नमस्कार हेयो तऽ केहन लागल ई हमर वीडियो तऽ अगर नीक लागल वीडियो तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करू B K Maithili YouTube channel comedy कऽ हाँ आ ओतबे नहि शेयर सेहो करबै आ लाइक तऽ अहाँ सब कहिए देबै और हाँ अगर अहाँ सबके दिमाग में कोनो ऐसन तरह के थीम है कि हमें एहन तरह के वीडियो चाहिए तो कमेंट में जरूर एकटा लिखब ताकि बहुत ही जल्दी ओहन तरह के वीडियो बना के अहाँ सबके बीच प्रस्तुत कर सकै छी जी की रौ बीके हाँ की बुधनी।